नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी लऽ के आज किछु मुख्य समाचार। बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघ के द्वारा सोशल डिस्टेंसिंग के पालन करैत एकटा बैठक के आयोजन कयल गेल, जाहिमे माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय और महाविद्यालय में पुस्तकालय अध्यक्ष, सहायक पुस्तकालय अध्यक्ष, पुस्तकालय कर्मचारी के लंबित बहाली के लऽ के चर्चा कयल गेल। संगहि बैठक में सर्वसम्मति से ई निर्णय लेल गेल जे जँ बहाली अतिशीघ्र नहीं कयल जायत तो बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघ द्वारा सरकार के विरुद्ध एकटा धरना प्रदर्शन के आयोजन कयल जायत। एहिसँ जुड़ल विशेष जानकारी बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघ के सदस्य राघव कुमार झा सँ सुनी। सबसे पहिने आभार प्रकट कऽ रहल छी मिथिला 24/7 चैनल के जे हमर सभक जे मांग छै, आवाज छै, तकरा अपने एहि चैनल के माध्यम से स्थानीय प्रशासन, जनप्रतिनिधि, सांसद, विधायक महोदय के संग अहाँ सब एहि चैनल के माध्यम से हमर सभक मांग के सरकार लग तक लऽ जेबै। हमर सबके मुद्दा जे ई अछि, बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघ हमसब सदस्य छी और 2019 हमसब पुलिस पास आउट भेल छी और बिहार पुस्तकालय अधिनियम 2008 के तहत बिहार में एखन तक एक बेर मात्र वैकेंसी निकललै हन और ओहो वैकेंसी पूरा नहीं कयल गेल। हमर सबके बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघ के एकटा आपसी बैठक कयल गेल और ओहिमे ई निर्णय लेल गेल जे ई जे अबैवला बिहार विधानसभा चुनाव छै ताहिसँ पहिने अगर हमर सबक बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघ द्वारा ई चैनल के माध्यम से सरकार लग तक अपन मांग अछि जे बहाली अगर नहीं आयत विधानसभा चुनाव से पहिने तो हमसब एकटा महाधरना प्रदर्शन सरकार के विरुद्ध करब। और देखने हेबै अहाँ सब जे 3 जून के अखबार में ई प्रकाशित कयल गेलै हन जे 94,000 शिक्षक के बहाली के रास्ता जे छै ओ बिहार में साफ कयल गेल। अगर 94,000 शिक्षक के बहाली के रास्ता साफ कयल गेलै हन तो एक राज्य में हमरा सब संगे सौतेला व्यवहार किया कयल जाइ छै? कियाकि हमहूँ सब जे छै से लाइब्रेरी साइंस के कोर्स केने छियै, ब्लिस केने छियै, एमलिस केने छियै और सरकार जाहि रूपमे गुणवत्तापूर्ण शिक्षाके बात कऽ रहल छै और एखन तक कोनो भी माध्यमिक, उच्च माध्यमिक और महाविद्यालयमे 8 के बाद एखन तक जे वैकेंसी नहि एलै हन ओहिपर कोनो चर्चा, कोनो क्रिया, कोनो प्रतिक्रिया हुनकर नहि देख रहल छी। तऽ एहि चैनलके माध्यमसँ हम सब बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघके जे भी सदस्य छी ओ गप राखब जे हमर सबके ई वैकेंसी जल्द से जल्द विधानसभा चुनाव से पहिने आबि जाय, नहीं तऽ हमसब महाधरना प्रदर्शन, विधानसभा घेराव करब। बिहार राज्य अनियोजित पुस्तकालय संघ के सदस्य राजू कुमार झा आ गौतम कुमार झा सेहो अपन अपन विचार रखलनि। प्रस्तुत अछि हुनकर विचार। हमरा सबके स्थानीय प्रतिनिधि से यह मांग है जे एखन तक पूर्वोमे बहुत मतलब 2008 में सरकार लाइब्रेरी से संबंधित कर्मचारी के वैकेंसी निकालने रहे, लेकिन ताहिके बाद आइ तक जे छै से एहि संबंधमे कोनो भी तरहके नहि एलै। तऽ ओहि लऽ कऽ ओहिके बाद या ओहिसँ पहिले बहुत सारा विद्यार्थी जे लाइब्रेरी साइंस से रिलेटेड जे कोर्स केने छथि आइ तक ओहिमे नहि सरकार ध्यान देलकै, बेरोजगारी चरम सीमा पर छै। तैँ हमरा सबके इएह मांग यऽ और हमसब ज्ञापन अहाँके सौंपनो छलियै, ताहि लऽ कऽ हमसब इएह मांग करै छी सरकारसँ जे एहिपर जल्द से जल्द ध्यान देल जाय। सबसँ पहिने हम बिहार सरकारसँ ई अपील करै लए जा रहल छी कि जे 2008 में पुस्तकालय अध्यक्ष सबके जे बहाली केलखिन ओकर बादसँ लगभग 12 साल भऽ गेल जकर बहाली प्रक्रिया बंद केने छै, नहि कोनो प्रकारके सुगबुगाहट देख रहल छी राज्य सरकारमे। करीब 2008 से लऽ कऽ 2020 तकके बीचमे 12 सालके ई टोटल खाली स्थान देखा रहल यऽ। एहिके बीचमे कोनो प्रकारके बिहार सरकार लाइब्रेरियनके बहाली नहि केलखिन हँ। बिहार सरकारसँ हमरा ई आग्रह अछि, जखन एहि कोर्स केलासँ लोकके जॉब नहि भेट रहल छै, कोनो प्रकारके बहाली नहि भऽ रहल छै, तहन तऽ ई कोर्सके बंद कऽ दियाथि जे यूनिवर्सिटीमे चलि रहल छै या कतहु प्राइवेट संस्थान चलवा रहल छथिन या कोनो निजी विश्वविद्यालयके द्वारा चलल जा रहल छै। ई कोर्सके बंद करा कऽ एहि जगह पर कोनो बढ़िआँ कोर्सके लॉन्च करथि बिहार सरकार, जाहिसँ शिक्षाके गुणवत्ता बढ़ाइ होइ और ओहि चीजसँ विद्यार्थीके केलाके बाद जॉब सेहो भेट जाय। कियाकि लाइब्रेरियन केलाके बाद जे 2008 बादसँ जे बहाली नहि भेलै, बहुत सारा एहि क्षेत्रमे विद्यार्थी सब बेरोजगार बैसल छथि अपना घर पर। जहन ई कोर्स केलासँ कोनो फायदे नहि छै, जहन कोनो विद्यार्थीके लाभे नहि हेतै तऽ विद्यार्थी कोर्समे ई सालक साल, चाहे ओ डिस्टेंसके माध्यमसँ 15,000 लगै छै या 20,000 लगै छै या जतेक पैसा खर्च होइ छै, ओ किया खर्च करथिन? ओहि रुपैआसँ दोसर कोर्स करता जे ओ पैसा विद्यार्थीके बचतै और माँ बापके ओ पैसाके बोझ नहि हेतै। यहाँ तक हम ई कहै लए चाहै छी, ई शिक्षकके बहाली करै छथिन, 94,000 एक बेरमे निकालै छथिन। DLED लोग करतै साधारण तरीकासँ, ओकरा 80,000 1 लाख रुपया खर्चा होइ छै। एगो नॉर्मल मिडिल फैमिलीके विद्यार्थी यदि BEd करतै तऽ ओकरा 1.5 से 2 लाख रुपया खर्चा हेतै। की सक्षम छै लोग शिक्षक बनै लए जेतै? जहन कम पैसामे जहन लाइब्रेरी कोर्स होइ छै ओकर जॉब नहि भेटतै तऽ लोक ओहिके तरफ रुझान किया देतै? ओहिसँ बढ़िआँ छै कि ई लाइब्रेरियनके सरकार बंद कऽ दिए। हुनकासँ हमरा इएह अपील है, जहन कोनो प्रकारके वैकेंसी नहि निकलै छै, कमसँ कम 10 टा 15 टाका कऽ कऽ जे छलै 15 टा कऽ कऽ ओ बहाली करितै, सेहो नहि भऽ रहल छै। एहिसँ हमरा बिहार सरकारसँ इएह नम्र निवेदन अछि कि कोर्सके बंद कऽ दिए जल्दसँ जल्द, नहि तऽ एकर वैकेंसी निकालथि और नहि तऽ हमसब बेबुनियादी हड़ताल पर जायब और धरना प्रदर्शन करब। एहि मुद्दाके आगू बढ़बैके लेल एहि वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करी, लाइक करी और अपन कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्समे जरूर लिखी। देखैत रही मिथिला 24/7।